मारि देबै, लेकिन आइ नहि छोड़ि सकै छौ। टटली बा मुड़ी मचरा छोड़ हमर झोरा। तोरा कहली- कहै छौ छोड़ै ला। आइ हम जाइ छियै राखी बना। हम तऽ ससुरके कहि देलियै हन बाबूजी जे हम काल्हि जेबै राखी बना, लेकिन हम दुल्हेके नहि कहलियै। कोइ बात नहि, हम तऽ राखी बन राखी बनवा लो भैया सावन के महीना। एहन जे छै से पर्व छै, हमरा तऽ मोन होइए, लेकिन ओतहि जाइ छियै राखी बन्हबै आ गीत गयबै रङ्ग रङ्गके। एतऽ जे गयबै तऽ कहूँ जे सुनि जेतै जे शायद ई राखी बन्है लए नहि भायके जाय दै छै। हमर दुल्हा तऽ जाइए नहि दै छै नैहरा। एहिके लऽ कऽ हेतै जे चुपे चाप निकलि जाइ छी, अपने अयतै आ खोजि कऽ अपन चलि जेतै। हमरा तऽ एतेक खुशी मोन होइए जे कखन जाउ। हमर भायके फोन केलियै तऽ लेकिन कहलकै दाइ गे तूहेँ जे छै से चोरा कऽ चलि आ। एतऽ आबै छै। अगिलो साल अयलै तऽ हमरा भायके ततेक मार उठेलखिन डण्टा लऽ कऽ जे एगो टाँग तोड़ि कऽ राखि देलकै जे 6 महीना प्लस्तर भेल रहलै। तऽ ताहि दुआरे हम जाइ छियै आ राखी बान्हि कऽ तब अयबै। छेबो नहि करथिन बाबूजी तऽ कतहु नहि, लेकिन हम जाइ छी। कहाँ चल देली बनि ठन के गे? आँय? हाँ, आ झोरा में कथी है कर? नहि, कुछो नहि छै। जाइ छियै ओ काकी अङ्गना, ओ हमर साड़ी फाटि गेलै ने, वएह सिए लए दै लए। साड़ी फाटि गेलै से नहि, कतऽ चलि देली बनि ठन के से पहिले बात सही सही। अहाँ गोसेबै नहि ने? हम किया गोसेबै? पहिले बात, कतऽ चलि देली? कहलहुँ कि सावनके महीना छै आ काल्हि राखी बन्धन छियै ने, तब जाइ छियै हम कने। अपना भाय बहुत दिन पर एलखिन हन। कतऽ चाहै छी राखी बान्है लए? हँ, देखलियै अगिला तोरा साल। एक बेर तोरा क्या बेर मना के लियो, 75 बेर मना के लियो जे तोरा नहिरा नहीं जाके, तो फिर किया नहिरा के तू सपना देख रहल छै? अहाँ केना करै छियै? हमरा भायके अगिला साल अयलै तऽ टांग तोड़ि देलै, तऽ 6 महीना प्लस्तर भेल रहलै, तऽ एहि बेर डरसँ नहि आबै छै काम, लेकिन हमरा राखी बनै लए जाय दिअ ओ ने। सब चल चल, झोरा अंदर रख, अंदर रख। ई अंदर रख झोरा। सुनू ने, हाथ जोड़ै छी अहाँ। हाथ हमर तू कैला जोड़े छै? एक बेर तोरा जब कहि देलियो कि नहीं जाए को नहिरा तऽ नहीं जाए के हो। बाप के तो कायद छेबे नहीं छलो, मोटरसाइकिल गैच लेलको, अभी तक मोटरसाइकिल के नहीं पाई देलको ने मोटरसाइकिल देलको हन। हैं? ई अब नहिरा जरा तू बैठल के तैयार भ गेली। कतऽसँ हमर बाबू देतै मोटरसाइकिल? अहाँके तऽ बुझैके चाही, मजदूरी तऽ नहीं नहीं देतो तऽ कैला गछलको? नहीं ने गछे के चाही। गछ लेलको जे मेहमान हम ई देब, बियाह के बाद देब, आ बियाह भऽ गेलै तऽ बस जाय कामला। कहावत में नहीं कि भेर बियाह मोर करबा की या धिया छोड़ के लेबा की। जखन हमरा बियाह भऽ गेल ओहिके बाद गुबदी मारि देलको तोर बाप। नहि, अहाँ सोमवार पर जखन हमरा जयमाला भेलै तब शादी मंडप में अहाँ जे छै सिन्दूरदान दै काल में अहाँ रोकि देलियै, कहलियै जब तक गाड़ी नहि देतै तब तक अहाँके बेटीके हम सिन्दूर नहि देब। ओही डरसँ हमर बाप जे गछि लेलक गाड़ी जे तऽ की राखी उखी कहतै। नहीं बांधे के, जो अंदर जो। सुनू ने, हाथ जोड़ै छी, जा अंदर जो। हम जब चलि तक जायब। पूरा पैसा नहीं देतो तोहर बाप तब तक तोहर नहिरा जाए के जोई नहीं है। कोनो रक्षाबंधन नहीं है, त्योहार नहीं, जो। नहीं। बुझिए कि भाई बाप मर गेलो। हमरा मारि देबै तऽ मारि दिअ, लेकिन एहि बेर हम राखी बान्हबै तऽ बान्हबै। हम जयबे करबै नैहरा आ भाई के हम राखी बान्हबे माने से करबै। से बढ़ के भऽ गेलो तोहर भाई। अहाँके आ बाप- बहिन नहि यऽ तऽ अहाँ की जाने गेलियै हाल चाल? तऽ बहिन नहीं के मतलब कि नहीं है तऽ नहीं है। हम जयबे करब। सुन ना पहले की हम कहै छी। नहीं रुकम तऽ नहीं रुकम। सुन ना। हमरा तऽ हम मारि से देब से तऽ बढ़ के भऽ गेलो भाई। हाँ। किया नहीं सुनै छै गे? की करल छै बात के नहीं तू सुनै छै? टटी बा मुड़ी मचरा, बहिन रहते तऽ ने बहिन के हाल समझते। हाँ? जे की बहिन होइ नहीं छै? के मतलब की कोई भी चीज जे होय, रिश्ता जे होय, कोई अथी से जुड़ल जाय है, लेकिन तोर बाप तू ही सोचही जे कथी देलको। हमरा नहीं देलकै ने। अहाँके जे छै जब हाथ ने बेटी आ तब जे छै शादी करबै तऽ की हाल होइ जो तब कुछो समझबै। नहीं होतै। हम कुछ नहीं, हम जइबै तऽ राखी बान्है लए तऽ जइबै नहीं। नहीं जाय देबौ, चल, आ छोड़, टन्ना छोड़। मचा देबै, हमरा मारि देबै तऽ मारि देबै, लेकिन आइ नहीं छोड़ सकै छौ। टटली बा मुड़ी मचरा छोड़ हमर झोरा। तोरा कहली- कहै छौ छोड़ै लए। आइ बाबू रे। किया करै छी रे? मार के हम पटा कऽ देबौ तोरा। की बात रे, ये ना केला कनिया के मारे छी रे ओछा ओछा के? तोरा जी में डर बर है? मारे नहीं तऽ की करे, ओकरा चुम्मा ली आरती हम उतारियै? फिर हमरा सामने ना होला तऽ मुंह हम सड़िया के उड़े देबो लाठी। हम बेवकूफ नहीं चल रे। जब हम मना कऽ देली कि नहिरा नहीं जाके हो, भाई बाप से कोई मतलब नहीं हो, तो राखी बन के लट लट छल छल कऽ के तैयार भऽ गेल राखी बन जा भैया सहोदर राखी। काल्हि हिनका हम कहलियै पहिले ई मोटी जकाँ लोर जे गिरे तकरा तू पहिले ओछा ना। भैया सहोदरा के जा राखी बाने मतलब से कोई नहीं है भाई सब। अरे ये ना किया बाजे छी? बाजिए नहीं तऽ की कही हो? कथी? तोरा तऽ मालूम है के बियाह घड़ी गछने छलै कि मेहमान मोटरसाइकिल दे, बियाह कऽ लिया तऽ ओहिके बाद बिदागरी भार लऽ के आ तब अहाँके देब। अभी तक देलकै? हम पूछे छियो तोरा अगिलो बेर तू हमरा पुतहुआ के ने जा देलही तू नैहरा राखी बान्हेला ओकर भाय एलै राखी बनवेला टकरा तू गया गोबर जका ओछाड़ लिया टंगड़ी अगर तू तोड़ देलही रहो। किया नहीं तोड़िए, किया नहीं तोड़े, हमारा दूरा पर किया टपस? एगो बात बता, तोरा गाड़ी जे गछने छलो तो ससुर न नहीं देलकौ, सार से तो कोनो दिक्कत नहीं छलो। सबसे दिक्कत ओकरे बेटा न भेले उ। अरे बेटा भेले त तोर आए न बहिन रहतन तब ने जानथिन जे की बहिन के मौत छै की राखी के छै मौत। एकदम एकदम सही बात। अच्छा ई बता, मान ले तोरा जे बहिन रहितु आ तोहर बहिन दूर दोसर गाँव में शादी केने रहती तो रक्षाबंधन में तू तो जरूरे जैती ओकरा ल राखी बनबै ला, आ तोरा जे गाय गोबर जका देना के पीट पाड़ के बेलका देतु तो कते तोरा क्रोध हेतु। हमरा के पीटते, हमरा जे पीटते सार के बेटा के डर नहीं है, टेन हाथ तोड़ देबे। तोरी तू तो बड़का खली पा के बेटा छी रे। बाबूजी हम जेबे करबे नहीं आर भाई के राखी झोरा छोड़ के हम सुन सुन टेन हाथ तोड़ देबो, सीधे हम हॉस्पिटल में भर्ती कर देबो, लगते रुपया त लगते। हम कनिया के आदेश देलिए जाय ला नहीं रा, तू जे एना जे एके बेर उठा पटक कर जे गांव के चार आदमी देखत तो हमरा पर हंसत। हैं हंसते हंसते जे होता, लेकिन नहीं जेते राखी बाने नहीं रहता नहीं जेते। जेते तो जेते हमरा से आदेश लेलकै, हम हुकुम देलिए जाय के लेल। तू ओकर से अच्छा कि हम ओकर से अच्छा? अरे तोरी में अरे केना बज मारबो मुंह हम फोड़ देबो खिनते हम। अरे हम जे कहबे से नहीं करते कि तू जे कहबा से करते? अरे सुन ना, मान ले तू एकर गार्जियन छी, लेकिन तू हर गार्जियन तो हम छियै न, घर के मेन खम्हा तो हम छियै न रौ। कि बूढ़ भऽ गेलै तऽ हमर भाई रुचन खत्म भऽ गेलै। केहन कठोर छन तोरा भी नहीं समझ रहल छथिन, केनको नहीं समझै छथिन। अच्छा तू चुपचाप रह रे छोरा, जेतै कनिया तऽ जेतै, ई हमर आदेश हमर हुकुम है। तऽ जेतै तऽ तू ही रखिया, हम नहीं रखबै। सुन न गड्डी कहै छै कोनो 6 महीना साल भरि के लेल जा रहल छै, आइ जेतै काल्हि राखी बान्हि के परसू रिटर्न चलि एतै रौ। हमरा ना, हम क्रिया खेने छियै, तोरे शपथ नाम खेल छियै, ओकरा दूरा पर नहीं जेबै आ नहीं जाय देबै। तो सुन न, हम कथी कहै छियै जा दही एहि लए नहि दिक्कत, लेकिन तू नहि जो अलग बात है। आ तोरा ससुर के हम कहि देने छियै तड़का के बढ़िया जकाँ कि गाड़ी अहाँ परसू से परसू अहाँ कटा के दियौ, तू एना जिद नहि बान्ही आ नहि कही नहि जाय देबै। हम आदेश दऽ देलियै जा दही बाबू रे। नहीं हम नहीं जाय देबै, का घर जेतै? नहीं सुन बात सुन, कथी जा दे तू अथी नहि करै, चल अंदर चल, अंदर चल, चल अंदर। तू नहीं अंदर सुनो, नहीं मानबी तू, तू नहीं मान। हां बाबूजी रे छोड़ न दो, हमरा सामने एना केला घीचा चीरी करै छै। तू जा ना यहां से, तू पति पत्नी में झगड़ा होता बीच में तू केला चलाबे छै। तोरा जे है न सुन ना, गाड़ी ले तोरा टेंशन है। हां तोरा गाड़ी कचा के हम काल खुमा दै छी, ये हमर गारंटी है। तोरा हम काल गाड़ी कचा दै छी। कोन गाड़ी लेबी तू? अपाची लेबै। अपाची? हां तोर बाप कहियो चढ़ल अपाची पर? तू अपाची पर चढ़बी रे? हैं तो बाप ने चढ़ले तो की बेटा नहीं चढ़ता है? सब दिन हम साइकिल चढ़े लिया, साइकिल हम खींच लिया, तू अपाचे ले। अच्छा ठीक, तो तोहर जमाना में चले छला साइकिल, हमार जमाना में नहीं चले, अभी अपाची बुलेट के जमाना है। अच्छा ठीक है, जू कनिया के जानी तोरा हम अपाची कचा दी। बाबूजी हम जाय छी। अच्छा ठीक है तू जा जा, जुग जुग दी जा, ठीक से गोर लागे जा जा, जुग जुग दी जा, तोरा हम कचा के दे छियो। जो चल जो लट छिलकी फेर जाट कुमार शुभ भाषा नहीं बाजल कर, तोरे चलते जाय हा नहीं एतै आ कुछ होते त तोहर भार हा के। तोरा हम कचा दे छियो ना अपाचे गाड़ी, तू टेंशन नहीं ले, ठीक है आराम कर। बाप रे बाप, एना कहूँ करल जाय कहू त एगो गाड़ी ला महाभारत खड़ा कऽ देलकै छौड़ा हमर बकलेला, पुतहुआ के नहि जाय दै छलै एगो। कहू त ई साल भरि के भाई बहिन के परब छै, आ ते परब के लेल एते बड़का आटा बजट गाड़ि देलकै, बड़ा जुलुम केलकै। एहन जुलुम अहाँ सब नहि करब सबटा बिन। नमस्कार। हे रुकू रुकू यो, जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब कने चटपटी चाटगर मजेदार कॉमेडी वीडियो देखऽ के लेल अखने सब्सक्राइब करू ललिया एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल, ताकि कोई भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। आ सब्सक्राइब तऽ करबे करब, बेल आइकन दबाना नहीं भूलब, बुझलहुँ? हाय। हाँ एकटा गप सुनने जाओ, हमर नया चैनल छै ललिया एंटरटेनमेंट, जाहि पर हम हमेशा अहाँके खटगर मिठगर मसलगर वीडियो लऽ के आयब, अहाँ सबके मनोरंजन करायब। हमेशा दया दृष्टि बनेने रहियौ, अहिना ललिया अहाँ सबके सेवामे तैयार रहत। आ एहिके साथे हम विदा चाहै छी आ ललिया एंटरटेनमेंटके आशीर्वाद दैत रहू। धन्यवाद।